कलनी खेलनी दोसर घर में जो दोसर घर के हंसनी खेलनी हमरा घर में या। ओम खोम जो, ओम खोम जो, ओम खोम जो, ओम खोम जो। बाप रे बाप, अपना बेटा के बियाह के लिए हन से भार जे एलै हन यह यह गो गो लड्डू। एक आदमी के एगो लड्डू जे दै छियै तऽ मन भरि जाइ है खाइते मातर। आँय, खाइते मातर मन भरि जाइ है। कम से कम 20 कार्टून एलै हन लड्डू, 15 कार्टून एलै खाजा, आ तकर बाद जे है बतासा एलै हन, चूड़ा एलै हन, केला एलै हन, घर हमरा भरि देलकै। कुटुम जे हमरा पकड़ायल बड़ चिकन बड़ बढ़िआँ। जाइ छियै टोल पड़ोसा पर बेन दऽ आबै लए। आँय, लोकके बेटा बेटीके बियाह शादी होइए तऽ धोचबा धोचिया सब कोइ नहि बेन दै छै, लेकिन हमरा घरमे छोटा मोटा कोन भी कार्य प्रयोजन होइ छै तऽ अगने अगने जाके घरे घरे जाके सबके बेन दै छियै। आँय, आ धोचबा धोचियाके बेटा बेटीके बियाह होइ है तऽ एको बेर नहि पुछतै, हँ गे कुबरी काकी गे बेन दै छियै ठकुआ पूरीके। आब तऽ लोक तऽ दिन पर दिन बेन उठेनही जाइ छै, केकरो कोइ दै नहि छै, लेकिन अखन तक हम पुरना रीति रिवाजके लऽ के चलै छी जे पूर्वज से करिते एलियै हन। ताहि दुआरे जाइ छियै लड्डू लऽ लेलियै हन, टोला पड़ोस पर जाके सबके दऽ देबै। कनि की करियै? आँय, हमरा तऽ फर्ज बनै है ने। ई नहि ने कहतै धोतबा धोछिया सब जे गे कुबरी काकी तोरा बेटाके बियाह भेलौ बेन नहि देला। आँय, ई नहि ने लोकके कहैके मुँह रहतै। ताहि दुआरे जाइ छियै सबके दऽ देबै। बाप रे गे गे हँसै छै कथी लए देख कऽ? आँय, जेना बुझाइ लोक नहि देखने छी तेनाहिते कहै नहि है से पर। बाप रे बाप, कोन टोल पर जइए कतऽ से? पहिले पुरबारी टोला से शुरू करै छै, तकर बाद पछवारी टोला पर जेबै। एक बेर बेन भऽ जेतै तकर बाद जे छै ने दोबारा फेर लऽ जेबै घर, आ घर से लऽ कऽ तकर बाद एबै। जाइ छै इहे टोल पर जाइ छै, पहिले घर मुतना अगना दऽ दै छियै, किएकि ओकरो बेटा बेटीके बियाह होइ छै तऽ हमरा अगना बेन दऽ आबै छै। ते घर मुतना, घर मुतना, देखी देखी रे घर मुतना रे, बेन लऽ लेना रे। रे कुबरी काकी एलो बेन दै ला, लऽ ले। देखै बुझाय कोइ नहि घरमे है, सबके सब मरि गेलै, उसरन भऽ गेलै, चलि गेलै दुनिया से, तेनाहिते बुझाइ है। ये गोरकी, ये लहान वाली ये बेल लऽ लिया। ये एकरो घरमे कोइ नहि, एकरो घरमे कोइ नहि। बादमे सैया डाही बेटवा डाही सब कहतै कि कुबरी काकी हमरा बेने नहि देलक, बेटाके बियाह केलकै एते भार एलै, एकोटा खाजा लड्डू हमरा नहि देलक खाइ लए। आँय, आ घरे घरे जाके दै छै, गेट ढकढकाबै छै तऽ बेटवा डाही सैया डाही सब सुनबे नहि करे, धोचिया सब बैठखाउ की सब सुनबे नहि करै है। आँय, आ हमरे बादमे देतै, ऊपर आगे देतै, कहतै एहन है, एहन है, ओना है, एना है। नहि हेतै तऽ कोइ बात नहि, जकरा अगनाके लोक लेतै तकरा देबै, जे नहि लेतै तकरा नहि देबै। आँय, कोनो जोर जबरदस्ती थोड़ी है, जे हमरा दै है तकरा देबै, जकरा नहि, जे हमरा नहि दे तकरा हम नहि देबै। जाइ छियै। देखिए, खाना बना कर रख देलियै आ खाय वाला कोई घर में है न है। आ हमर साउस अबै छै तऽ हल्ला करैत रहै छै कि खाना नहि बनैलक कनिया, खाना नहि बनैलक। आ देखी तऽ कते देर भऽ गेलै खाना बनैलक। आ बुढ़िया जे 7 अगना दीप नेसतै, 7 अगना घूमतै, तकर बाद एतै कहीं से। आ 75 रंग के बात सब सुनि कऽ जेतै, माथा में टेंशन देतै, कनिया फन्ना आदमी के ना भेलै तो ना भेलै ना भेलै, बेरी बेरी कहैत रहै छै ये अहाँ ककरो से मतलब नहि राखू, नहि राखू, खाओ आ पियो, अपना घर में बैठल रहू। लेकिन पता नहि एकरा तऽ बाहरे मन लगै छै, घरमे तऽ कनिको मने नहि लगै छै, जिए नहि टिकै छै, तेनते करैत रहै छै। हमर घरोवला है, ओकरा कहली कि ये खा लू, कते बेरा फोनो केले, फोनो नहि उठबै छै, कहाँ चलि जाइ छै, की करै छै, दुनू माय बेटा से तऽ हमरा पगला कऽ धऽ दैया। एहि लागी बनबै 11-12 बजे खाना तऽ कहतै कि बहुते लेट कऽ दै छियै, जल्दी बनेबे नहि करै छै, आ बना देबै तऽ खायवला कोइ रहबे नहि करतै। परेशान परेशान ये कऽ कऽ रूप दै छै। सुनर, रूप सुनर कनिया। हाँ काकी, हाँ काकी। कल लिया बेल लिया, बेटा के बियाह के लिए देखै छियै कते गो लड्डू देलकै हन। लोक के बेटा बेटी के बियाह होय त एतने गो लड्डू दे, हमरा देखियो एते टाटा लड्डू देलकै हन। हाँ काकी, से त बड़का बड़का लड्डू देलक हन। तू ये बेल दै ला लिया, ल लिया बेल लिया, एक टाइम से लड्डू ल लिया। काकी, हमर सास नहि छथिन घरे। त सास नहि छै त की भऽ गेलै, अहाँ छियै ने घरे? हाँ त हम त छियै, लेकिन हम बिना पूछल कोई काम नहि करै छियै हुनका देखियौ से। देखियौ देखियौ, बाप रे बा, आइ काल्हि के मौगी सब घर में जे आबे बियाह शादी कऽ कऽ तऽ जेना बुझाय हम ही दिहो रानी भऽ गेली। आइ गे सास तऽ तोहर एक बेर हमरा पर बजबे नहि करै हो। आँय, आ तू पुतहु भऽ के कहै छी कि हम नहि लेबेन? नहीं, वो बात नहीं कहली, लेबे के बात नहीं कहली हम काकी, कहली कि हमर सास आयत ना तऽ दऽ जायब। से सब हम कुछो नहीं जानै छी। आँय, बेन दै लेल घर पैस के तऽ लै पड़तौ तोरा बेन। देखी तऽ हम नहीं छियै केकरो गम ने बुझले कि केकरा से चलै छै नहीं चलै छै, हमरा नहीं पता है तऽ हम केना लेबै। देखी ससुर जे जिंदा छलो मोह पोता तऽ एको बेर हमरा बजने छलो ददिया ससुर तऽ ददिया साउस जखनी आबै छल तऽ पीढ़ी दै छलो बैसला बोरा दै छलो बैसला आ हम एलियै तोरा घर पैस के तऽ बैसू ला ने कहले अपन से कहै छै कि हम बेन नहि लेब आँय देखी तऽ हम नहीं हिनका पहचानै छो ओते अच्छा से तऽ हम केना हिनका से लऽ लिअ बनि आब चलै छै कि नहीं चलै छै की कहाँ है से तऽ हमर साउसे ने जानतै हमरा खानदाने से चलत आ रहल है जब तक हम जहिया से हम घर में ले तहिया से हमरा चले है के लेन देन आँय काकी। ओकरा घर के तीमन तरकारी हमरा घर में आबै है आ हमरा घर के तीमन तरकारी एकरा घर में आबै है काकी उ सब बात ठीक है लेकिन अभी तऽ बहुत नया नया सब जुटलै आर केते केते सब छुटलै य से हमरा नहीं बुझल गमल य से नहीं हमरा पुराने से रिश्ता जुड़ल है लेनी देनी हमरा होइते रहैए एकरो घरमे कोनो शादी विवाह मुण्डन होइ छै छठियार होइ छै तऽ हमरा घरमे जाइ छै हमरो घरमे आबै छै तऽ कोइ एकरा घरमे आबै छै लिअ नहीं काकी तऽ उ हमर सास हेतै तऽ दऽ देथिन ने जैथिन देखियौ तऽ अहाँ हमरा अपमान कऽ रहल छी आ भेलना कऽ रहल छी हमरा देखिए आँय? ऐसन कोनो बात नहीं काकी ई केहन बूढ़ बात पुरान के अहाँ धुतकार रहल छी ठोकरा नहीं, रहल नहीं, छी काकी ऐसन बात नहीं है हमर सास आयत ना तऽ हम हिनके अंगना में भेज देबै कि बहन लऽ आवेला से सब हम नहि जानै छी अहाँके लै पड़त नहीं लिअ। काकी हम केना लिए सास अरे एकटा उठाउ ने एहिमे से आरो हमरा भरि टोला में जाके दै पड़तै ना पुरबारी टोल देबै पछबारी टोल देबै सौंसे टोल पर बाँटे पड़तै नहीं नहीं हमरा। काकी लागी माफी मांगे छियन जाथिन के देखियौ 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 आँय ई दूरा पैस के हम एलियै बेन देला तब कहै छै माफी मांगै छै लिअ एकटा लिअ लिअ देखी तऽ हमर सास नहीं छै काकी साउस नहि छै तऽ की भऽ गेलै साउस के कहि देबै जे कुबरी काकी आयल छलै हमरा बेन दऽ गेलै घर पैस के हँ लिअ धो छी कहीं के गे हैं नहीं लेब नहीं लेब बाप रे बा ई धचिया सबके सबके पता चल गेलै कि कुबरी बुढ़िया डाइन छै कुबरी बुढ़िया डाइन छै ताहि दुआरे हमरा हाथके कोइ नहि बेन लैला चाही तेहन के ई लड्डूमे पेश देन छौ तेहन के पेश देन छौ धोची कि खाइते मत तोरा नानी याद पड़ि जेतौ रन बन कतौ छुछुए वाला के एकर इलाज नहि होतौ इलाज नहि होतौ धोची कनिया देखियौ देखियौ लाडू लेलकै आ घरमे ढुकि गेलै नहीं कथी ना धरे चल गेलियै हन कथी ना कहली कि जाइ छी बुझलियै हाँ तऽ हिनका तारो अंगना में बाँटे के है ना तऽ जैथिन हाँ हाँ कहली कि खा लेब ओहिमे से लड्डू कनि तोड़ि कऽ हाँ काकी खा लेबै आ बेन दै छथिन तऽ खैबे ना करबै फेकबै थोड़ी हम हाँ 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 हाँ। कनि खा लेतै आ कनि घरवला के खिला देब आ कनि साउस या तऽ साउस के खिला हाँ काकी हम सब कोई खा लेबै बड़का लड्डुओ जे है कनि कऽ कऽ प्रसादी जकाँ सब कोई बाँटि कऽ खा लेबै हाँ हाँ आ नहि आओर लैके हेतै आओर एकटा लऽ लिअ नहीं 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 भऽ जेतै काकी हिनो जे छथिन गिने के लायल छथिन ना कि अंगना सब हाँ हाँ सबके नहीं से तऽ बहुत ही आयल है ओ। 20 कार्टून आयल है का लड्डू देखिए, 30 कार्टून देखिए, खा जा सामान सब कोनो तऽ दिक्कत दैए भार देथिन में तऽ एगो एगो आर लऽ लिअ तऽ हाँ, हाँ। ठीक है चलै ठीक छी है काकी जा धो छी कहीं के तो खाली लड्डू खो ना तकर बाद तोरा पता चलतौ आँय तकर बाद ई मंत्र आयल लड्डू छै एहिमे पूरा मंत्र भरने छियै ताहि दुआरे इएह इएह गो गो भऽ गेलै मंत्र पर फूलि गेलै लड्डू खेबही तब तोरा पता चलतौ धो छी खो तकर बाद तोरा पता चलतौ कते बड़का बड़का लड्डू दऽ देलकै हन एगो हम खा कऽ देखै छियै आ एगो राखि देबै तीन गो लऽ लेतियै तऽ अच्छा रहितै एगो घरोवलाके दऽ देतियै एगो सासके दऽ देतियै एगो अपने खा लेतियै लेकिन की करू कहलकै उठाबै लए तब तीन गो उठा लेतियै तऽ की कहितै कि कहलियै मौगीके तऽ कते लोभिया उठा लेलक देखै छियै खा कऽ लेकिन पूरा खा जाउ हमरा तऽ लड्डू बड़ मन पड़ैत रहै छै बड़ा फेवरेट है हमर लड्डू बाप रे कते टटा एगो जे खा लेतै कोइ तऽ पेटे भरि जेतै कते सकत लड्डू है बुझा छै एहिमे चीनी जादे कऽ कऽ देल है ताहि लए नहि फूटै छै आहा, आब उतरलै देखी तऽ बाप रे कते नीक लड्डू है बड्ड मिठगर है केकरो बियाह शादीमे एते बड़का बड़का लड्डू नहि अबै छै आ देखी कुबरी काकीके बेटाके बियाह करलकै तऽ एते बड़का बड़का लड्डू देलकै बड्ड मीठ गे माय गे हमरा पेट किया दर्द कर लगलो माय गे आ आ आ आ गे माय गे की भऽ गेल हमरा पेट में की भऽ गेल बाप रे आ गे माय गे लगे जेना सुइया भऽ गई ई कथी छलै लड्डू में लड्डू में कथी छलै छेबो नहि करे कुछो कैला ना भऽ गेलै कैला ना भऽ गेलै हम जादे खेबो नहि केलियै तब हमरा एते पेट में दर्द हुअ लगलै गे माय गे गे माय गे लगे जेना हमरा सुइया भऽ गेल बाप रे बाप रे गे माय गे माय गे माय गे गे माय गे बाप रे बाप रे कंठ लंग से बुझाइ ससुरे ने जना बाप रे गे माय गे माय गे बाप रे आ आ ये माय छियै बाप रे बुढ़िया नहीं कोई नहीं करे बाप रे बाप रे हमरा पेट में की भऽ गेलै कनिया गे माय गे माय गे मर की भऽ गे माय गे माय मर की भऽ गेल तोरा जल्दी नीके छला हम गेलियै तऽ गे माय गे माय गे की भेल? बाप रे बाप रे माय पेट में जोर से सुइया भोकैया ये ये कुबरी काकी आयल छलै बेन दिएला। कुबरी काकी? हाँ, ई लड्डू दऽ गेलै यहाँ पर के खैले तक। लड्डू? हाँ, देखिए। एगो उएह बेना देलक हाँ। आ ओकरा बेटा के बियाह रे, उ तऽ हाकल डाइन छै, कथी ला लड्डू लेली? नहीं लै छलै काकी। चुतहर गे। नहीं लै छलै काकी, जबरदस्ती दऽ देलक मैया। मैया अपने एगो देखी गो। ए माइये। अरे लड्डू खाली तू? हाँ, लड्डू फोड़ कभी खेबे कलिए, दुए तीन कर खेले के हमरा ते दर्द होय लगल। ये माइये, ये सुइया भऽ पेट में ये। आब हम की करिए? ओ भी। उधर डाइन छै कुबरी बुढ़िया, ये सौंसे माइये, गाम से ये- हाकल डाइन बहुत छै। जोर से दर्द होइए ये। हैं? अरे बाप नहीं रे। तू लेलही कथी ला? ए नहीं लै छलिए कि ना के ना दुन काकी बोले लगले ये। बाप रे। तोरा के कॉल कर ले ला? अस्थिर रह, अस्थिर रह, माइये, अस्थिर ये माइये। रह, बेहोश भए गेल छी। हैं? हम नहि रहियै तऽ ओकर बेन के कहल कोन लै ला? डाइन छै, के नहि जानै छै, आठ गामा के उ हिलेना छै भरि गाम के। बाप रे। हैं? के एलै उ हमरा अंगना बेन दै ला? हम नहि रहियै, तू कथी ला लेलही? कोन जरूरी? आब मरै छै, आब हम ककरा लग जाइए? लड्डू में पेसना रहे गो बाबू। एगो आब की करबै गो? तो बेल हुक्मी ले लेली, हमरा पूछना नहीं लेती, घुरि के चलि जेती उ। ए नहीं लै छलिए माइये। के नहीं जानै छै जे उ कुबरी बुढ़िया सौंसे गाम से जाबिर छै, हाकल डाइन छै उ। हैं? ये माइये। ककरो ने नीक रह दै बेटा के छै। बोला के लाबो ना माइये, कोनो कोनो बाबा वाला जते ये माइये, ये जाओ ना ककरो बोला के कतऽ लाबो छै? ना। नहि छै। बाप रे, बाप रे, की भऽ गेल हमरा पेट में ये? अरे कोना चिड़ै बौआ रे, हम ककरा बोलाबियै? ककरो नहि देखै छी, बड़ जोर फाड़ै छ। बाप रे, ये पेश माइये देलकै। पूछा ये सुइया भुकैया ये पूरा पेट में ये। अगो, उ ककरो ने छोड़ै छै गो। अरे गो, हम बाप रे। नहि रहियै तऽ केना कहियै? हम तऽ लेबे ने करितियै, ओकर बेना फेंक देती। तू खेलही कथी ला? लेबो केली तोरा राति फेंक देती। नहीं फेंक लेलही कथी ला? ये बड़का बड़का लड्डू छलै। लेलही तऽ खेलही कथी ला? हमरा भऽ गेल पूछै रे। अरे डरवा दिलू भए गेलो घरमे। की भेलै? एगो बापू। जा जा जा। ओ कनिया बेहोश भए गेल छौ। ये की भेल ये? एगो ये की भेल आय? बुझियौ एकाएक बेहोश किया भऽ गेलै माय? उ कुबरी बुढ़िया आयल रहे बेना दै लए, हेबा लड्डू खेलको, हेबा देखी ने लड्डू। ई लड्डू? एगो बेना खेलको गो आ पेसलको बाप रे एकरा। बाप। के नहि जानै छै ओकरा। कुबरी बुढ़िया आयल छलै का? हाँ, ओकरे बेना छै लड्डू। बुझा बुझा गे गे। सूप में लए के आयल। गे जीव लहिया आय के ओकरा हाथ के तू किया लड्डू ले लगे? आ लेलकै तऽ खेलकै कथी लए? उ तऽ हाका हाकी दान है देलकै ओना के। जेकरा कुछो दऽ दे है, बुझो के रे पेश दे है का, पेश दे है का। कतरा कहैत रहै छियै ओकरा सिखा पढ़ा के। हेबा रह रह के मंत्र हेबा जोर करै छै। ये अरे ये टोकल कनी पर कनी देखै अस्थिर हो जाइए, फिर जोर से दर्द कर लगे ये। छटपटा रहलै है। बाप रे। देखिए, सुन, देखी ने, ककरो झाड़े फूके वाला छै ला ना। हाँ हाँ, मैं देखै छी हम। ओना नहि छौ ठीक है वाला, बीमारी नहि छै, एकरा पेश देलकै। बाप रे। हाँ गे। माइये। उ तऽ बुझले है का, उ बुझले है का। उ डनिया जाय अपना से बेटा के नहीं खेतै हैं, अपना घर परिवार के खा। एकरा बड़ लड्डू रहे किया अपना लड्डू कर दै? कुटुम्ब के सर सुहासनी के दए दै छियै संदेश में। हैं? उएह बुझी ना हैं? रे। भरि गाम पर साना फुरै छै। आ बिना पूछे लड्डू लेलकै किया ई? हम कहै छियै लेलकै तऽ खेलकै कथी लए? फेंक देतियै ओना के, चलि गेलै तऽ। उएह ना। हैं? सपना नहीं छी, लुब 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 करैत रहै, लुब लुब करैत रहै। देखलकै बड़का लड्डू के दिया लगलै दाली दर में के। बाप रे बाप, की करू हम? देखी, देखी, बजा के लाबे देखी, पड़तै देखी। बोझा के चाहे तांत्रिक के बजा के लाबे पड़तै। हे मैं हम देखै देखी छी ना, जल्दी देखै चुप छी। होइ छौ। की करू घर में से ना? बाप रे। कोई किछो नाना आबै छै, घर अंगना में नहि रहै बाप छै। रे, माइये माइये। हम की करू? खेली तू कथी लए? ये बहुत जोर से पेट में सुइया भुक के दिन अंगनो में नहि बाजल छै हमे जे कुबराही बुढ़िया डाइन छौ कुबरी। ये नहीं ले चले, जबरदस्ती दे देलकै ये। देलको तऽ खेली कथी लगे छु तऽ आब हम कतऽ ये जेबै बाप तोरा जिंदगी में बौआ? इतने बड़का लड्डू नहीं देखने चलिए तऽ हमरा जी रहल नहीं गेलै ये। बाप जनम एतेटा लड्डू नहि देखने रही। हले ने खोन। हमरा कनिया के जाके देख लियौ। रे केहन केहन भूत का आ केहन केहन प्रेत का आ केहन केहन डनियाई के हम हेन्ना के सुरक जाइ छियै। हाँ हाँ। अब लिअ, मुट्ठी पर लऽ के नचा दै छियै हम, नचा। तें दुआरे अहाँके पास एलहुँ हन। अब हमरा से बचते? हमरे नाम है कछुआ तांत्रिक। हाँ हाँ, तांत्रिक बाबा के देख लियौ, हमरा बहु के देख लियौ तांत्रिक बाबा। गोर लगै छी। बाप रे। निके रह, निके रह। बाबा, क्या देना ये हमरा ई घर में? बाप रे बाप। ई कुबड़ी बुढ़िया आबि के हमरा घर में बर्बाद तोहर कए तऽ देलक। घर बड़ा संकट में पड़ल छौ, बड़ा संकट में पड़ल हो। हाँ बाबा, संकट में तऽ पड़ले है का। हमरा घर के देखे नहीं चाहे उ कुबरी बाप बुढ़िया रे बाप। डनिया। कुबरी बुढ़िया एहन डहन कोई नहीं हो ओकरा से तो पूरा गांव का आदमी डरे हो। हाँ, आ बाबा। तो भी बाबा ये है लड्डू, ये है लड्डू दो खेल है बेन के अथी से बुझलियै की लिया कनिया हमरा बेटा के बियाह भेलै हन से बेन दै छी ना बौआ रहे तोरा कनिया के समझ में नहीं लो। हाँ, भक्सिना ला लेलको ओकरा से। तोरा कनिया के समझ में नहीं लो करती। हाँ, उ दे देलको तो भक्सिना तोर कनिया ला लेलको हाथ में। हाँ बाबा एक नंबर के जिबलाई है हमर बहू, एक नंबर के जिबलाई है। अरे ओकरा देख के तो कोई अपना लेडीज चाहे मर्द रहे चाहे कोई जनानी रहे। हाँ। ओकर बच्चा के देखे तो छुपा ले। उ जो जे रास्ता जाके जाए ना वो रास्ता जाके आदमी गुजर रहे ने। सहिए कहै छै का ओकरा डर से तो सब आदमी अपना अपना घर में केबाई लगा ले है का बच्चा के घर से बाहर नहीं निकले दै है। लेकिन ई देखियो जिबलैया लड्डू ओकरा हाथ के लग के लब से खाओ ले। इहो बेचारी अपन कोशिश केलको, बहुत मना केलको ओकरा, बहुत मना केलको तैयो उ कुबरी बुढ़िया नहीं मानलको। ओकरा जा केलको ए लड्डू में दे के ओकरा पेशवा देलको, पेशवा देलको। बाबा चेक क के देखो लड्डू के। ओकरा हम तो चेक क के देखियो। हम खोम जोम, हम खोम जोम, हम खोम जोम, हम खोम जोम। बाप रे बाप, पता लागल? बाप रे बाप। पता लागल? देखी देखी ए एकरा खेला के आदमी तो मर जेते। अच्छा तो कन्या बात नहीं मानलको को। बाबा जल्दी कर हमरा बहू के लिए। बचा लिया जान, नहीं मरे दियो ओकरा, नहीं तो हम बहू बिना केना रहबै बाबा, केना कर रहबै। टेंशन नहीं ले, ओकरा छोड़बै ने, छोड़बै ने ओकरा रे। बाबा ए लड्डू के कत रह रही ओकरा 7 घाट का कतऽ पानी रखिए? पिया देबै, 7 घाट का पानी पिया देबै। ओकरा तो पानि पियाबे के है, ई अपने ठीक करबै के बाबा ओकरा बजेबै। ओकरा पहिले हमे कोशिश करै छियो, नहीं हेतौ तब ओकरा मंगेबै, तब ओकरा हम देखी नंगा नचेबै अंगना में, नंगा नचेबै। ठीक है बाबा पहले अपने देख लियो, देख लियो अपने से निहुँच पुहुँच का। बाप रे बाप, गोर लगै छियौ गे। गंगा के नीक नहीं होम होता। झोम क्रीम, होम झोम नमः, होम झोम झोम, होम खोम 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 झोम। बाप रे बाप नीक नहीं होता दुनिया के। बाप रे बाप हमरा बुते नहीं होवला हो, नहीं होवे वाला हो हमरा बुते। जेबै गो बाबा ककरा लग केहन बात कहै छै अहाँ तांत्रिक छै कि अहाँ से केना नहीं होय वाला है का, केना नहीं होय वाला है अहाँ से। बाप रे बाप कन देख लियो बोके, कन देख लियो। ई सबसे खतरनाक डनिया ई हो, उ त गाय छा के हो, पानी पर चलो, पानी पर। हाँ हाँ बाबा सही बात कहै छै अहाँ, सही बात कहै छै का। उ देखरा एक नजर से देख ले ना ओकरा छोड़े ने, ओकरा पेश करे छै, पेश करे छै। अरे हमरा गांव में कम से कम जे है 102 बच्चा के उ खा चुकल है। हाँ। 102 आ देखरा बच्चा के। भैंस के देख ले, बिया बिया जाए। हाँ। और भैंस के देख ले तो दूध मार दे। अरे कतेक त यहाँ के गांव में जे है नवका नवका धिया पुता भेलै महिला सबके तकर दूध सुनै गेलै। हाँ, ओकर दूध सुखा दे। बच्चा सबके बाबा मुंह के हाथ छीन लेलकै, उ बच्चा मरि गेलै। हाँ, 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 ओ दूध दूध लेके लेके बच्चा दूध मरि गेलै। उ बाबा का, देख लियो कनवा कन्या के देख लियो। तू टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले। अरे जे करके उहे तोरा बहू के छोड़े तो उहे झाड़ते ओकरे बोते ठीक है तो हमरा बुते हेवला नहीं हो। अरे बाबा केना एतै उ डरिया, अब केना एतै उ पावर एतै? लगाबी मंत्र अपन उ तऽ केने उ घर से एबो नहि करतै एतऽ। तू टेंशन नहीं, हम मंगेबे ना, हम नहीं जाने छियै। बाबा मंगा कोनो अलग होम झोम क्रीम, होम झोम क्रीम, होम झोम क्रीम, होम खोम झोम, होम खोम झोम, होम खोम झोम, आ आ जल्दी आ, होम खोम झोम, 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 होम खोम झोम। बाप रे बाप, ये लो, ये लो, डाकनी, ये लो। देख। ये लो, डाकनी, डाकनी, ये लो। हे बोल तांत्रिक किया हमरा बजेला हन? हम बोललियै हम। किया बजेला? भुतवा तांत्रिक। हे तांत्रिक शायद तू बिसरि रहल छी कि केहन हम हाका हाकी डाइन छियै। आगि पर चलै छियै, पानि पर चलै छियै, आकाश में उड़ै छियै, पताल में उड़ै छियै, आ तू हमरा से पंगा लैके कोशिश करै छे, तोरा ठीक नहि होतौ। तोरा नहि ठीक हेतौ। हाँ? ई लेडीज तोरा की बिगाड़लकौ बोल? हाँ? की ई बिगाड़लकौ? कलिया मलिया तोरा की बिगाड़लकौ? की बिगाड़लकौ? की बिगाड़लकौ का? एकरा अगना एलियो हम बेन देला त हमरा ने पिरिया देलको बैसेला, ने बोरा देलको बैसेला, आ हमरा अपमान करै छलो। तो का हमरा तू कहै जान छलो, लऽ लेबही? जान लऽ लेब कि प्राण लऽ लेब, तोरा डी के हम उसरन कऽ देब, सबके खा के चबा जेबो काचे। ए, कि हम हक ए, के तोरो जाइ छियै। खतरनाक छौ। ए, तांत्रिक। तोर घर उड़ उड़ जाय जब देबो। हमरा अपना से के मारे त टाइम नहीं लगलै, जब हमरा अपना बेटा के मारे टाइम नहीं लगलै, त तू खेत के कोन खेत के मूली छी, तोरो हम काचे चबा देबो तांत्रिक। काकी गोर लगै छै। हे बुढ़िया, तू आइ तक हमरा अवहेलना केला? कहियो आइ तक केलियन तोरा अगना काकी? गेलियो, कहियो तू हमरा मना केले? पीढ़िया दै छै, कुर्सी दै छै, लेकिन चाय आइ तोहर बना दै बीत छै। भर के पुतौ तोरा हम अपना हमरा अपमान केलकौ, हमरा बैसल न देलकौ, अवहेलना केलकौ हमरा। काकी, तें दुआरे एकरा पेश देलियो हम पेश। काकी, लव धव कनिया छलै अंठिया, नहि बुझलकै, माफ कए देथिन काकी, नहि चिन्हलकै। ये मैं कथी ले तू गोर लगै छौ डाकनी के, उ दुनिया के तू पापी किया के गोर लागै छौ? छी तू, पापी के। हमरा पुतहु के जीबै के छै ने, ओकरा से सीधे के छै आ की करे के छै। हाँ। आइ तांत्रिक वाला सम्हार दे सब बात। बाबा तांत्रिक, हाँ। देखियो के दुनिया के तोरा की करबी? ठीक करबी कि ना? नहीं, नहीं ठीक करबो। सब नहीं करबी। फूल मात्र नहीं छीन ठीक लिया। करबो। करे पड़तौ। जते तोरा मंत्र आजमाबे के आजमा ले। तोरा करे हमरा पड़तौ। मंत्र के सामने तोहर एकटा मंत्र नहीं चले वाला छौ, एकटा मंत्र नहीं चले। करे पड़तौ तोरा। से क्या नहीं बुझै छी? करे पड़तौ। ए तू जोर लगा ले, जोर लगा ले। लगा ले तू जोर लगा ओम ले। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, लगा। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। तू नहीं करबी छी, नहीं करबी। ए महाकाल, ए कुबरी बुढ़िया के सब गुण घिचला, सब गुण घुसला। तू हंसता छा, तू हंसता छा। ए तांत्रिक, कोनो महाकाल के बजा ले, कोनो देवी देवी देवता के बजा ले, लेकिन हमरा सामने कोनो नहीं चलतौ। ओ हर, तू थुरु, तू हमरा से ना बचा छी। तोरे से मंत्र लेल छलियो आ तोरे पर हम प्रयोग करबो। कुबरी मैया, हम नाम सुक्कू छियौ, तोरा आगे में हमरा कोन मंत्र ने काम देलको? कोनो काम नहीं। तोरा त पहिले कहने छलियो तांत्रिक कि तू की तोरा सामने के आगे के जते भी ओझा होतो ना, ककरो मंत्र हमरा सामने काज नहीं करतो। तोरा मान गेलियो, तोरा मान गेलियो, तू बड़ा गुण वाली छी। तू जीत गेलियो, हम हार गेलियो। तू जीत हमरा गेलियो, से हम हार चैलेंज करै गेलियो। छलही बाबा। ए ओझा बनना कोई खेल नहीं बच्चों का, तेल निकल जाइ छै अच्छा चकाट। बाबा, अहाँ तऽ तांत्रिक बोलै छलियै का, लेकिन अहाँ के पटका मारि देलक। नहीं तो हमरा कुबरी बुढ़िया। नहीं तो बाबा, तोरा पुता नहि चलै छौ, गुण नहि काम करै छौ। तोरा जान बचे के बा का मरे के नहीं है। जा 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 जा। हे! या तांत्रिक बाबा, कनि भोजनो के ख्याल ले। हे भुटवा तांत्रिक, चैलेंज कर हमरा से, नहीं। चैलेंज कर या मैदान में या अखाड़ा में। तोरा गोर लागै छियौ, हम बाबा नहीं छियौ, हम चेला छियौ। दुगो गुण सीख गेलियै तऽ हम ई त्रिशूल ई माला ताला पिन के बुआत बुआत रहियै। कनी मनी मंत्र सीख लेला त तांत्रिक बन गेला। आँय, गुरु गुरु आ चेला चिन्नी। मान गेलियै। कखनो गुरु गुरु बाबा- होइ छै, चेला चेला होइ छै, बुझली ना? जा मान यहाँ से। गेलियै, बाबा बाबा होइ छै, चेला चेला होइ छै। पाखंडी ढोंगी कही के निकल। जाइ छी। जा, काकी बकैल जा, तू बकैल जा, जे गलती हमर कनिया केलकौ तू बकैल जे। काकी, हम कहियो हिनका से हम घमंड केलिए कहियो? हाँ? लेकिन तोहर पुतौ त केलकौ ना, ई तोहर पुतौ त केलकौ ना, आँय, तेकर भगनाई भोग रहल छौ। हाँ, तेकर बुझलियै। भगनाई भोग रहल छौ। बुझलियै जे गलती भऽ गेलै हमरा कनिया पुता से। रहे काकी, नाजा धाजा कनिया नहि बुझलकै, नहि चिन्हलकै ने, तब एना केलकै। हम नहि रहियै घरमे। हाँ हाँ, नया नौतर कनिया की मालूम। कनि देख देथिन काकी, छान पटाइ छै। हम कहानियो ककरो तोरा- ने बाजलियै जे हमरा कुबरी मंत्र काकी के सामने आबै। ककरो मंत्र नहीं चले वाला छौ। नहीं ओ जे चलै लड्डू देलियो न, ओहिमे मंत्र आयल छलै, ओहिमे मंत्र भरल छलै, तें तो लड्डू यहिया टाटा भऽ गेल छलै फूलि कऽ। बाप रे बाप, सही बात। हम तऽ कहलियै जे एते बड़का लड्डू कतऽ से एलै का? लड्डू तऽ छोट छोटे के होइए का। लेकिन ओकरा मंत्र से हम फुला देने छलियै, मंत्र से। काकी, जे भेलै से भेलै। हम काकी के अखनो हमरा कनिया के जान बचा दे। हमरा नहि तऽ काकी हमर कहियो बउआ बेजा नहि केलकै। हमरा घरमे काकी आबै छलै, खाइ छलै, पियै छलै, हमहूँ खाइ छलियै ने काकी। बैस, मन बैस। कल्याण छलै तीमन तरकारी। हे, हम बैसेला नहि एलियो हन, आरो हमरा गुण मान चलाबै के छै, आरो केकरो हमरा भोग लै के छै, काकी, कियाकि काल्हि अमावस्या के राति छै, काकी, हे केकरो काकी, बलि हे। प्रदान दै के छै। देख देथिन काकी, काकी, बोल ई का लेके सब कहै नहि छै। कर, हमरा खराब लगै है का। आइ भरि गांव के लोग तोरा ठीक नहीं कहै, ओकर डाकनी कहै, डनिया कहै। अरे कहै है त कहै दही, उहे दुआरे त हम डाइन बनल छै कि गांव घर के लोग हमरा कुछो कहै, लेकिन हम डाइन पन केनाइ हम नहीं छोड़बै। ये जे हमरा कहते तकरा सिया बेटा के चिबा जेबै, कांचे हम केकरो खा भलाई जेबै। कऽ देबी तऽ बड़ नाम लेतौ कऽ, लेकिन बुराइ नहि सोची केकरो घर पटाइ के। छै कनि। बुराइ नहि आइ सोची। भोर से अन्न पानि कोइ नहि खेना छै, छरपटाइ छै, कनि देख देथिन काकी। ठीक हो। हिनका के जा एते रिक्वेस्ट तू करै छ त हम एकरा ठीक कऽ दै छौ। काकी। लेकिन आइ के बाद जकर हमरा कोनो बेइज्जती केलकौ त एकरा भुस्सप्पा नहि धरा करबै देबौ, काकी, आब नहि त नगनिया से डसा देबौ, गमन से डसा सिखा देबौ। देबै काकी, आब नहि बुझै सीधा कर, छलै। सीधा कर एकरा। कहुना कऽ बुझौ, ठीक करबै काम अपने छै। तकनी से अपने अंतर मंतर कोका झाड़ बेंग पदल को पटकुनिया लाद, अंतर मंतर कोका झाड़ बेंग पदल को पटकुनिया लाद। कनिया देख होश में लो बैठा तऽ होश में लो उठ कऽ बैठा सब थोड़ा पुरवाली भाई ठीक छी ना ये दर्द ठीक भऽ गेल देह में जान नहीं मिले दर्द ठीक भऽ गेल हाँ आब नहि ने पेट जय में दुखाइ महादेव, छौ जय महादेव, माथा जय नहि ने महादेव। दुखाइ छौ बेहोश भए गेल। ए अखनो को माफी मांगे ले अखनो को माफी मांगे अगर गोर लगा माफी माना हम नहि चिन्हलियै दादी दादिया साउस हेतै हमरे हेतै काकी अरे माई माफ कर दू हमरा हमरा से गलती भऽ गेल। आई के बाद तू ककरो अपमान नहि करबी नहीं करबै ककरो अवहेलना नहि करबी नहीं ककरो अवहेलना कहाँ करली माई हमरा से गलती भऽ गेल हम बिना सास से पूछल कोनो काम नहीं करै छी ताहि लए ठीक छै के तऽ हम चलै छी आई हम ठीक कर काकी देली कनि खा लेथिन ना ने हम कुछो नहीं चायो खाबो। पी लेथिन अखन हम मुँहो नहीं धलियो हँ मुँहो नहि। दतमन नहि कलियो नहा धो के हमरा टंगा दै पड़तौ ए। देवी देवता के मनावे पड़तौ फूल चढ़ावे पड़तौ तब तब जाके हम नहाय सवारी छी रहै छै ने एकरा कम कम चलै पूजै छियौ छै ई चलै छियौ के काकी के चाय पी ले ने गई देखलियै देखलियै परिणाम आय अहाँके कहैत रहै छी कोनो बूढ़ पुराना भी अंगना घर में अबै तऽ से मुँह नहि लगाबे के है ओ तऽ हम एलियै बौओ एलै खेत से कोदारि लए कऽ सब कहै छै डनिया हाथ डनिया छलै डनिया छलै ओकरा हाथ से नहीं खाए लागी ताहि दुआरे हम ओकरा से नहि रहितियै घरमे ई मरतियै कि नहि झरपटा कऽ करे मरि जैतियै वएह बुझी बात यार। वएह बुझी एनाहिते लोग चलि जाइ कन टन दही टन दही चलि जाइ ने ओकरा पीढ़िया दी कुर्सी दी कनि पानि दी कनि चाय बना के दी भले बीड़िया दुश्मन लगा के किया दे। रहे भले दुश्मन बेन किया रहे लकायल छलै तऽ हम दुश्मने कहलियै केना? बैठतै कि जतै फिर गाँवे गाँवे दिए पड़तै दुश्मन का ऊँच का बैसकी दै छै लोग आ ई क्या देलकै दए देलकै वएह ना कहै छलै ने अखनी आँय एकरा मना करैत होतै और धीरे धीरे तैयार होतै का डाइन रह जोगिन रह पहिने ओकरा दऽ बैठे बैठे आइ दिन के बाद जे कोनो बूढ़ पुरान अबै तऽ ओकरा रिस्पेक्ट केनाइ जे पहिने गोर लागू तऽ ओकरा बैठकी दियौ पानि हाँ। दियौ एकटा बीड़िए लगा कऽ एकटा किछो सुपारिए भाङि कऽ खुश भए जाइ छै जा जा आराम कर अखन तऽ मरि जैतियौ बाप ओ रे तऽ एलियै आ चक्केमे एकदमसँ चीत आ पट होइ छलै मैं देखी देखियो ओकरा देखी देखै दर्शक बंधु अपने सब देखलियै रे अखनो अपना समाज में तेहन तेहन डाइन जोगिन सब गाँव घर में छै ई दोसरा के सैं बेटा के देखे नहीं चाहे है का हम्म जो देखलक कि उ जे ओकर घर जे विकास कर रहलै हन चर दही तेहन गुण बान मार ओकरा जे मारि के गिरा दै छै का एहन करबाक चाही अहीं सब कहियौ तऽ रे गुण बान सीखने छी तऽ लोकके भलाई करियौ बुराइ कखनो नहि करब कखनो बुराइ नहि करब का